भगवान बामन जे देखला तऽ गुरुजी से कहै छथिन, गुरुदेव हमरा लगैया जे साक्षात सूर्य नारायण भगवान तऽ ब्राह्मण के रूप में नहि अबै छथि। शुक्राचार्य कहै छथिन, सूर्य नहीं तऽ चंद्रमा जगतम ते नमस्तुभ्यम महर्षीणाम तपः साक्षन्न मन्ये त्वा अर्चयवपूर्धरम। राजा बलि कहै छथिन, आइ हमर भाग्य के उदय भऽ गेल, एहन ब्राह्मण के बालक हमरा यज्ञ मंडप में एलाह, अपने के स्वागत यऽ हे ब्राह्मण देव। आइ हमर पितर तर जायत, आइ हमर कुल पवित्र भऽ गेल, एहन ब्राह्मण के बालक आयल, जग सफल भऽ गेल। लेकिन अहाँ मांगू की चाही? भगवान सोचै छथि जे किनको से ठकै के रहै छै तऽ किछु नाटक झोरी लऽ कऽ माला जपनाइ शुरू कऽ देलखिन, किछु बजिए नहि रहल छथि। राजा बलि कहै छथिन, बाजू की चाही? जे मांगबै अहाँके देब हम। गाम कांचनम गुणबद धाम मुष्टम तथा निपेय मुतवा विप्रकन्या ग्रामान समृद्धास्तुरेगान गजनवा रथास्तथार्हतम संप्रतीक्ष। हे ब्राह्मण देव, अहाँ कहू ने तऽ अहाँके 2-4 हजार गाय दान में दी, अहाँ कहू तऽ अहाँके सोना के महल बना के दान दे। भगवान तऽ किछु बजिए नहि रहल छथि, चुपचाप माला झोरी जपै छथि। राजा बलि से शुक्राचार्य कहै छथिन, ब्राह्मण जखन जप करै छथि तऽ बीच में नहि बजै छथि। आब तऽ बलि के श्रद्धा और बढ़ि गेलनि एहि बालक पर। कहलखिन, बाजू की चाही? भगवान समझ गेला जे आब एकर मोन बदलि गेलनि, आब दिल तैयार छथि। भगवान माला पहिर लेला। भगवान कहै छथिन, ओहो अहीं छी प्रहलाद के पोता विरोचन के पुत्र राजा बलि, तखन से दान के बात करै छी, हम अकेले छी, ये तऽ कमंडल साथ में यह जल पी ले। कहै छथिन जे अकेले छियै तें नहि लै छी अपने दान, तऽ विवाह कऽ लिअ। वाह विप्र कन्याम, चलू ब्राह्मण के बेटी के हम बजेबै छियनि, अहे ब्राह्मण देव अहाँके विवाह करा दै छी, गुरुदेव हिनकर विवाह करा दियौ। भगवान कहलखिन, सुनू हमरा विवाह के ओलझोल में नहीं डालू, विवाह हैत तऽ बाल गोप चिंता किया कहै छथिन छी, अपने भंडार खोला देबै, पढ़ै लेल हिरण्यकश्यप दानव विश्वविद्यालय में नाम लिखा देबै। भगवान कहै छथि ना, विवाहो केला के बाद लोक के कनैये पड़ै छै, हमरा नहि कनबाक यऽ, जे केने छथि ओहो कनै छथि, जे नहि केने छथि ओहो कनै छथि, हमरा विवाह के चक्कर में नहीं पड़बाक यऽ, हम चलै छी। राजा बलि कहै छथिन, नहीं नहीं किछु तऽ लेबऽ पड़त। भगवान कहलखिन, एतेक दान के बात करै छी तऽ बेसी लेब तऽ हमर नियम बदलि जायत, अहाँ 3 पग भूमि हमरा दान में दिअ। त्रिलोकी नाथ से, ये तीनों लोक के नाथ राजा छै। भगवान मने मन कहै छथिन जे त्रिलोकी नाथ तीने पग अहाँ पुरा देब, त्रिलोकीनाथ बनै छी, तीने पग अहाँ पुरा देब। कहै छथिन जे नहि लेब, अपन चरण से लेब। झांकी आ गई है। सब शांति बना के रखें और हमारे जितने भी कमेटी के मेंबर, हमारे बड़े भाई सब हैं, वो आगे मंच के पास